कहथिन सीता, सुनु हनुमान यौ, कोना का बिसरी गेला मोरा भगवान यौ। जय हो देवता पितर, जते शक्ति तते करै छी, अहिना आशीर्वाद बनेने रह, बाले बच्चे सबके आनंद कयने रह, आरो कुछो नहि चाही। जय जय हो बाबा, जय। माय। हाँ। कहलियै कथी खाना बनेलै? कुछो बना ला ना। बिहान तऽ अहाँके पबनी छलै तऽ आइ तऽ खेबै ने। कहू ने कथी तैर दू, कथी बगाय? नहीं नहीं, तोरा बघारा के नहीं है, तोरा जे मन करे है से बना के खा ले। आइयो हमरा पबनी है, बुझल? आइयो पबनी है? हाँ, देह में हुबा नहीं लगैया, लेकिन पबनी तो है। माय, एते पबनी कैला करै छी अहाँ, जब अहाँ जानै छी कि अहाँके बीपी लो है? हाँ, नतनी सिखल बूढ़ दादी के, आइ के जनमल पुतोह भऽ के तो हमरा सिखाब। पबनी करै छी ताहि ने बाले बच्चे सब आनंद है। जा घर जा, बनाबऽ ग। तो यो कुछो भऽ जेतै तऽ टेंशन वाला बात है ना। कुछो नहीं, आइ तऽ तेहन निराहार रह के है, आ ये घोट पानिओ तक नहीं पिय के। काल्हिओ भरि दिन अहाँ छली सहले। कोनो बात नहीं, परसू खाना खा लेबे। जय भगवान, जय भगवान। आई माई। हाँ। पबनी नहीं करबे से दतबिन करे छियै? पबनी आ पबनी तबनी हम नहीं करबे, जा पानी लाबा, कुरा करबे, हमरा खाइ ला दा। आइए माई, केहन छी आई? दोसर के देखियो तो दोसर के घर में बूढ़ पुरान है से अपना बेटा ला, पुतोहु ला, अपना ला पबनी करते रहे, यहाँ केहन पेट कन्ही छियै? आइ गए, हम पबनी करबै, खाना नहीं खेबै तऽ हम आरो छोट ना भऽ जेबै। गई दैया। सुखा के तऽ हम इतने टिढ़ी भऽ जेबै, हम खाना नहीं खेबै तऽ। हाँ, सब पता है, यहाँ सह नहीं सकै छी भूख तै दुआरे। हाँ, हम नहीं सह सकै छियै तै दुआरे तऽ हम कहली ने पबनी नहीं करबी। जा पानी लगा। ये पानी लऽ के इयौ ना, दियौ ना, भूख लागि गेलै, बेसी काम कऽ के आयल है। कते जल्दी अहाँके भूख लागि जाइ है ये? तऽ भूख लगे तऽ कथी करियै? हम सब जब कोनो पबनी त्योहार करियै तर बैस के काम अढ़ा देते, ई कर तऽ ऊ कर, एक रत्ती दिए नहीं सकै। चुप, जो खा लेला। देखै छुआ, पबनी करते करते सुखा तऽ गेल। हम कतनो पबनी करिए ना, हमर बेटा आर नहीं बड़ खुश है, बड़ आनंद में है। तो अपना ला कर ना, बेटा ला, साई ला कर ना तू। ओहि दुआरे तऽ खा खा के फुटबॉल भेल छै। लो। किया ने गेली, एते बिख कतऽ से भरि गेल ह? बाप रे, नाइन टा के गिरे गिरे में बिख भरल। आगे हम फुटबॉल भऽ गेल छियै? से हम कहाँ लू ना। कहलियै? तऽ कई माई गए औ बाबू। अते कैला कुहरै छै आय? कते बारी कहै छौ जो खा ले। कते बजने छी, पबनी टूटि जायत। भाई, जब बुझै छी नहि सकै छी तब कैला करै छी? चुपू ना, कते बजै छी? जो न, जो न, अभी तो कहै छौ खा ले ना। देखो, हमरा कोई रोकत नहीं, पबनी कहने छी, पबनी टूटि जायत। आइके बाद 2 दिन नहीं करबै, तकरा बाद होतै आठमा दिन फेर। ले भाई ले, तू अपने बेना हो, हमरा हाथ दुखा गेल, हम तो चक्कर में नहीं पड़े वाला छी, बुझली ने? ये ताऊ मारैया ये, कनिका पंखा हुए के वही ला तऽ पबनी कहने छी। हमरे लागी सब पबनी करे छा तू। माय गए, ओ भगवान, हे भगवान, कौना पार घाट लगाबा हो? हाँ, तो वही के चक्कर में तोहर पार घाट नहीं लग जाए। मर जेबै, मर जेबै, धर्म के रास्ता पर छी। कथी भेलै काका यौ? है की कहिए कनिया, पबनी केने है आ दुख रखा ना कते कते है। ये काकी, नहीं सकी छी तऽ खा लू ना। बेसी उचित वक्ता नहीं बना, निकला यह सही बात कहो तो आयल लगे हो। कनिया, की कहिया, डायबिटीज है, प्रेशर है आ तेकर बाद पबनी करे है। ये काकी, एते मन खराब हा, कोनो मरि जात तऽ पबनी कऽ के कोन फायदा होत? आ जाओ ना, कैला कह के करे छी, हमरा बजबै छी, हमरा रह हमरा मरू। शक्ति डाउन होइया। शक्ति डाउन है ना? यहाँ के वही दुआरे ने कहलिया, साई बेटा ले लोग पूजा करैया आ सही बेटा नहीं बुझत। यो आराम जे न है तऽ अहाँके तभिते कहि देलियै, ओकरा स्लाइडिंग करऽ पड़तै, हाँ, पानी चढ़ाबऽ पड़तै। अच्छा ठीक है, ठीक है, हम कनिका देरमे अबै छी, हेतै लिए। यौ डॉक्टर साहब। हाँ। कहलिए कथी गैस के गोटी दियौ त। गैस के गोटी? हाँ। मर्दे, कथी सब खा पी लै छै से? हमरा नहीं, हमरा घरवाली के भऽ गेल, गैस बनि गेल। ए। बुझलियै, ताहि दुआरे। तऽ महिला सबके इहे दिक्कत होइ कि समझबै छी तऽ नहि बात बुझलक, तैं बनी खाना खैलक नहि पानी पीलक। वएह बात हम कहै छी, वही बात लऽ कऽ हम बदनाम छियै जे मर्दबा खाली बैसते रहै है, लेकिन की करू। अच्छा। ई ला ई खाली है पेटे भोर साँझ खिया अभी तक ठीक होते। अच्छा। आ पैसा पैसा रुपू न देव कि ने अल्लाह खाली उधारी पुधारी चली गांव घर में तो यह बात है। ऐसे निमन शहर बाजार में क्लिनिक खोल के तो बढ़िया पैसा कमाई। कनिया है ए, कनिया कनिया गई माई गए ए कनिया कथी भेल माई? माई माई के माई ये कथी भेल? भगवान कथी भेल माई? बाजू ना कथी हुए? मन घूमे या भगवान। बाबू बाबू यहाँ जल्दी आऊ ना, माई के कथी ने भो गेलै। कथी भेलै? माई बेहोश भ गेलै माई। बेहोश भऽ गेलै? मरा था मरा था सार बेटी के लाख बाजी कहै छै खा ले खाना खा ले तऽ नहि खाइ है। बाबू अखन बजे के टाइम है माई है और लोग सब आवा ना कथी भ गेलै हमरा माई के और लोग सब गई माई गई। बाप साहब। बाबू कुछ करू ना। ए गोलगप्पा कथी भ गेलै? अब लोग सब आवा बनाओ। कथी भेल? देखिन तऽ काकी कथी भऽ गेलै रे? काकी गई काकी बजबे नहि करे है। काकी तो पूरा खींच लेने देखियो ना। रे एकरा जाले हॉस्पिटल ल जेबे ल जेबे ताले कहूं मर ले जाए जो अठीबा डॉक्टर के बचे ना। हेतो ना एकरा देखत रह हमरा। ए जल्दी आब किनका किनका पानी दे। माई के पानी लखाओ। क्या बोलिए? काकी उठला कहै छली माई के पबनी नहीं करला तन जबरदस्ती कइलकै या। हे भगवान पर हालत सीरियस है तै दुआरे। हालत सीरियस है तो उसमें पेशेंट सीरियस हो जाए ना तब अभी छा हल्ला अभी केलकै हमरा सबके अभी जानकारी भेल। चलो। बुझलियै? काहे लेकिन तकी माई माई ले ले रहो से कथी बोली? माई कथी भो गेलै यार? ये डॉक्टर के ले ले आओ तब करला। कथी बोली? माई के अभी की भेलै? डॉक्टर साहब देखू ना हमरा माई के कथी ए। भो गेलै। बेसी नहीं यहाँ शहर बड़ा कुछो नहीं हो गया। यौ डॉक्टर साहब कुछो भऽ जेतै जल्दी कनी जल्दी करी काटी। अच्छा एकरा कहू तऽ केना भेल ना? 3 दिन से सहल है। हां 3 दिन से सहल है। हाँ, हैं? कुछो नहीं एते खैले। गर्मी में तो होते नहीं है हालत खराब। ए, कुछो नहीं करना पड़ते एकरा। अहाँ जाओ एक गिलास में नून पानी लगे। जा जा जल्दी जा ना। ए ए हम जी डॉक्टर मोकरा कुछो करियो ना पहिने तब ना उतकतै। कुछो नहीं होता है। हाथ सबरा करियो हाथ सबरा करियो हाथ सबरा। अरे कुछो नहीं होता है गर्मी की भूख के वजह से ना भरल एकर। बीपीओ के पेशेंट है। हां त एक हम कहै छी खाइ ले हमर बाते ने माने है। जब बीपी के पेशेंट है डायबिटीज है। डायबिटीज है वाले बीपी के पेशेंट है डायबिटीज के पेशेंट है तो वो पबनी के कहीं करला? जाने के लिए मना कर चीज आप नहीं सकै छी त नहीं कर तो यो जबरदस्ती करे है। बुढ़वा तू नीक से समझेबा त कहियो कहियो नून पानी जल्दी लगे। ए जल्दी लावन है। मर जाए त पबनी क के कथी होत? आई खाने लिए होय है। बेना नहीं बेना बेना हो कोन बेना हो कोन। माई के तो दुआरे के बुझाय हमर माई पबनी नहीं करी। अब दवाइयो जे देबै त होश में आते तब ना दवाई देबै हैं? लिउ ना। हां पिया एकरा। उठ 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 पिउ ना पिउ ना। उठ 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 अरे कनी ऊपर पी ना। उठा उठा। माई उठू ना। ए ई पिया पड़तै नहीं पीबे त केना ठीक होतै? पी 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 पिया दू पिया दू। सुतवा नहीं ठीक भ जेतै धीरे धीरे। काकी काकी हाँ बोलिए हाँ ये केना ठीक छै? कतिया डब्बा में नून के दे। तो मुंह में हां कथी भेल? ये क्या नून पिया दे रखा गए? वाह डॉक्टर आई नून पानी जे नहीं पियती मर त जैती यहाँ। मर जाती त मर देती हमरा हमरा मर देती। आ नून पानी पी के आके हमरा जे है से पबनी के नाश क देलकै सार बेटी पबनी वाली कहि के अरे मरे पर लागल छी पबनी करे छी तू। मर जाती मर जाती ओते काल से साल चलिया अब 2 घंटा बाकी चलैया हमरा बुढ़िया, कहिया ए, पिया देलकै गे। मरि जे जैते त ई पबनी लखा कथी करते हैं? जान से बड़का पबनी नहीं। ए बा डॉक्टर छ डॉक्टर के ढ धर छे तो ओहिला बाप माता पढ़े कर निर्लजबा आय पबनी चलैया गई दैया गई गई ओते देश के ठठा लेली आ तब जैसे हमरा पबनी तोड़ देला तोरा नीक नहीं होतौ रे ये डॉक्टरबा। काकी, परन मान ले, छूट रे जेतौ। डॉक्टरबा तोरा पिलुआ पड़तौ रे डॉक्टरबा। तहिया सब के छली तहिया गरे छलियै ना आब जिद केना करै छी? अहाँ सबके गलती है बुझलियै? नीक नहीं होतै गई। एकरा मरऽ के मन है त अहाँ सब हमरा केला बजेलियै हैं? नीक नहीं होता जब बीपी लो है अहू सबके ध्यान रखते बीपी जब लो होय है फटाक दे नून पानी दियो बीपी लो है कुछ होय है। हम पबनी करे छले हे बाजार गिरता तो हमरा डट के कला बज ए, तो चुप आब एक शब्द जब बदले तो साठ जवान काट लेबो हाँ जबान काट ले एका जल्दी खाय ला दियो हम दवाई दै छी ढाक तब आराम होतै 12 रंग हॉस्पिटल के में दुख एडमिट कर हवा दो। शरीर में आ पबनी करै छियै मर तऽ जाय दुख होय तऽ होय आय धर्म करम से लोक हमरा रोकैया ओकरा ई डॉक्टर के नीक नहीं होते तो देखियो हाँ, तोरा नीक हाँ, नीक नहीं होते तोरा धर्मो कर्म नहीं कहियो कर से वाला बात नहीं शरीरो तो देखऽ पड़तै है तऽ शरीर हमरा कना छोड़ के चलि गेल छलिया दांत खिसैर देने दाँत छलियै खिसैर देने छलियै। खराइ दाँत छलै कि अपना घर में ना हाँ। केकरो घर में तोड़बे तोड़बे क्लिनिक में नहीं आबे पड़तै एका लग हम जाइ छी दवाई पठा दै छी अच्छा आ बाजार खासुआ तो दवाई केकरा ला पठैबे तोरा ले बाजार गिरतो माय। ए सुन ना तो कैला हमरा पबनी तोड़ ले आय हे पबनी कैला तोड़ ले देखियौ हम डॉक्टर छी हमर पहिल कर्तव्य बनी है आदमी के जान बचनाइ बुझलिए अहाँके हम जान बचेली अहाँके जे मन होइ से कहू बजरे गिरा देब हे, हम चुप। पबनी। तब से बजने हब अभी तो मरी छली अहाँ पबनी सब आदमी करिए लेकिन पबनी जे करिए अपन देहो के देखऽ पड़ी ना 75 रंग के बीमारी हब अभी तो एकटा बात कहो तो पबनी केना ला कर छी बेटा लागी ना पुतहु लागी ना हाँ। साई लागी ना आ उहे जे अहाँके मन खराब भऽ जायत आ हॉस्पिटल में जे भरना होबै आ बुढ़वा के जे 50 रुपया जे लगतै तऽ केकरा घाटा भेलै ओ 20,000 रुपया के कर जेतै बुढ़बे के नहीं जेतौ आ ओ दान के हिफाजत कर के रखबे तऽ 20,000 तऽ तोरे रहतौ घर में से देखबे नहीं करे आ पबनी पबनी केने पबनी हाँ पबनी ये काकी ठीके बात कहियो नहीं देख छी गाँव घर में कते बीमारी चलल चलल है रंग बिरंग के कोन ठकान लागि गेल तब हम तऽ देखियौ। कहैत कहैत थाकि गेल छी हम ई नहीं कहै छी कि भगवान के नहीं मानू पबनी नहीं करू पबनी करू देखियो दिल से भगवान के इज्जत इज्जत करक चाही मानक चाही पूजा करक चाही ई नहीं कि अपन देह सही आके अपन देह बर्बाद करके भगवान के खुश होती से बात लाबा है लाबा खाइ ला लाबा दा खाइ ला दवाई पठा देबो।